नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। सुर्खेत के वीरेंद्र नगर में जीप दुर्घटना, 4 गोटे की मृत्यु। जनकपुर धामक 2 युवा के भारत में अपहरण बाद हत्या, 5 गोटे के पकड़ल गेल। स्वतंत्र से निर्वाचित मध्य प्रदेश के सांसद सुरीता शाह आ प्रमोद जायसवाल जसपा में प्रवेश। जनकपुर धाम में अंतर्राष्ट्रीय स्तर के बृहत व्यापारिक मेला के तैयारी, फागुन 5 गते से ट्रेड एक्सपो हैत। आ तामाङ समुदाय विभिन्न कार्यक्रम क रवि दिन सोनाम लोछार पाबनि मनौलक। आब समाचार विस्तार में। सुर्खेत के वीरेंद्र नगर में जीप दुर्घटना भेला से 4 गोटे के मृत्यु भेल छै और 1 गोटे घायल भेल छै। वीरेंद्र नगर नगरपालिका वड़ा नंबर 11 में दुर्घटना में पड़ि कऽ जीप में सवार 5 गोटे में से 4 गोटे के मृत्यु भेल सुर्खेत प्रहरी जनौलक अछि। मृत्यु होयवला सब में सुर्खेत नगरपालिका वड़ा नंबर 7 के जीप चालक 27 वर्षक सागर शाही, डुंगेश्वर गांवपालिका वड़ा नंबर 5 के 33 वर्षक दीपेंद्र जंग शाही, भगवती माई गांवपालिका वड़ा नंबर 5 के 31 वर्षक बबीन शाही आ दैले के गुरास गांवपालिका वड़ा नंबर 3 के 36 वर्षक राजेंद्र बीसी रहल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल सब 4 गोटे के इलाज के क्रम में कर्णाली प्रदेश अस्पताल में निधन भेल अछि। घायल 1 गोटे के वही अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। जीप 70-80 मीटर नीचा खसल प्रहरी जानकारी देलक अछि। मृतक सब स्वास्थ्यकर्मी रहल बताओल गेल छै। जनकपुर धाम के 2 युवा के भारत में अपहरण बाद हत्या भेल छै। करीब 2 हफ्ता से संपर्क विहीन भेल जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 8 के पृथ्वी शाह के पोता एवं जगदीश शाहक बेटा 21 वर्षक रोहित शाह आ वार्ड नंबर 13 निवासी रामकिशोर शाह के पोता एवं राम बाबू शाहक बेटा 22 वर्षक विष्णु शाह के हत्या भेल छै। मृतक दुनू गोटे एके परिवार के रहल छै। रोहित विष्णु के लऽ कऽ भारत के सीतामढ़ी जिला के बेला परिहार रहऽवला अपन नातेदार के घर गेल छल। बीतल सोम दिन धरि विष्णु के परिवार संग फिरौती के मांग सहित भारतीय नंबर से फोन आबि रहल छल। शुरू में 20 लाख मांगने अपहरणकारी विष्णु संग बात नहीं करा कऽ ओकर आवाज रिकॉर्ड कऽ कऽ परिवार के सुनबै छल। विष्णु के परिवार 20 लाख देबऽ राजी भेला बाद अपहरणकारी 50 लाख के मांग करऽ लागल। विष्णु के दादा रामकिशोर शाह बतौलनि। नाम हमरा स्मरण न है तऽ की नहीं उहे कहलकै कि से कन हमरा कहल कि एहन बैठल रहियै तऽ कहल कि कनिया अथी कहल कि बाबू से विष्णु के फोन अलैया तऽ हम कहली नहीं अलैया। तऽ आइ 3 दिन निकालला भेलियै से ओहिना कहिए के गेल या 3 दिन से फोन नहीं आ रहल है। तऽ वही दिन चाय भाय भेलै तऽ ओ वही रेलवे पर हमर बेटा अलै कलकै तऽ बेटा के फोन ओनी से आ गेलै से 10 लाख रुपया तैयारी करके रहो, प्रशासन में नहीं कहना, से प्रशासन में कहबी तऽ की न की कह देबो। तऽ कहलकै कि ठीक है 10 लाख रुपया कोई लऽ के आए, ई कहलकै से हम तैयारी करेगा, अपना घर में तो नहीं है तो तैयारी करेगा, एक दिन के समय नहीं देगा तो कैसे होगा। से ठीक है बच्चा के कुछ नहीं होना आ 10 लाख रुपया आपको देंगे, हमको बच्चा के छोड़ दे। बस वो जाए से की कहै छै वही से फोन कटलकै तऽ कटने कटने 3 दिन पर कि 4 दिन पर फोन अलै तऽ से हमको 50 लाख रुपया दीजिए। तो कहल कि 50 लाख तो नहीं है, गरीब घर को है तो बस थोड़ा सा कम कर देते। कहल कि अच्छा 20 लाख तुमको देने पड़ेगा। कहल कि 20 लाख तो हम उपाय कर लेगा। तो कर कुटुम्ब से जमै से उपाय 20 लाख रुपया कैलखिन, बैग में सब रुपया धैने है। अपहरणकारी युवा के परिवार के 20 लाख लऽ कऽ सरलाही मलंगवा नाका समीप बजौने छल। ई बात विष्णु के परिवार प्रहरी के जानकारी समेत करा चुकल छल, मुदा बीतल मंगल दिन से अपहरणकारी के मोबाइल में संपर्क नहीं भऽ रहल छल। भारतीय प्रहरी भारत के वही क्षेत्र में दुनू गोटे के शव भेटला बाद रवि दिन भिनसर मृतक युवा के परिवार के खबर केला बाद परिवारजन शोक में डूबल छै। 2-2 घंटा वो फोन करे कि लाओ रे साली एतऽ मलंगवा, मलंगवा लऽ के आना। तऽ कोन जगह पर? तऽ कहलकै कि बौआ के हमरा एक बेर फोन करा दू आ हम 20 लाख रुपया अपने के दऽ दै छी, हम प्रशासन उर्शासन के नहीं कहबै से अहाँके हम चोरा के दऽ दै छी, हमरा बौआ एक हाथे पकड़ा दे। तऽ बौआ नहीं है यहाँ पर, तो बौआ 40 कोस पर हम रखा हुआ है, साले अही में रहेगा, गाड़ी उड़ी तक है। उनसे बोल निकल कि अच्छा ठीक है आप गाड़ी दीजिए चाहे जैसे करिए। तो 40 लाख रुपया हम जब तैयारी करके हम 20 लाख रुपया बैग में रखा हुआ है, जब कहिएगा जब अकेले हम आके दे देंगे, छोड़ दीजिए बउआ को हमको। तो एको कल नहीं रुपया लेंगे तब हम आधा घंटा में बबुआ के छोड़ेंगे, से रुपया लाओ जल्दी। आ काल्हि से 2 दिन से फोने नहीं अबै छथिन, अहिना कऽ के 12 दिन बिता देल। आइ काल्हि केना बुझलियै जे आइ के बुझलियै जे टी इसवी की के दिन बौआ के फोन केलकै, तऽ बौआ के फोन केलकै, कहलकै कि आउ बच्चा भेट गेल। तऽ घरे सबके मन हरियालियो भऽ गेलै। कहलकै हमरा नहि कहै के, हमर बेटी कहलक ओहि घरमे छलियै बाबू सुनलियै ओने से विष्णु भेट गेल। नहि कहलखिन बाजक के टी इसवी कतौ भेट गेलैया जे आउ लऽ जाउ बौआ। तऽ बौआ ई नहि दुश्मनी केलहुँ छलियै, हम केकरो भलाइए करै छलियै। ई नहि केकरो से नहि झगड़े नहि छली कहियो नहि, आजो कालमे नहि झगड़ा छली भेल। तऽ ओहे जे है से की कहै छै, तऽ बौआ गेलैया भोरे तऽ सुनै छी केना दुना भऽ गेल। विष्णु आ रोहित अपन परिवारक एकलौता बेटा छल। कैंपस पढ़ि रहल विष्णु के श्रीमती आ एक बेटी अछि। मृतक दुनू गोटे के परिवार एहिसँ पहिने वड़ा नंबर 13 में एके ठाम में रहैत आयल छल। बाद में अंश भंडा बाद अलग अलग भेल छल। मृतक विष्णु आ रोहित के नाता दुनू भाई भाई रहल अछि। सब अखन भारत के बेला परिहार परसा स्थित प्रहरी चौकी में राखल गेल आ नेपाल प्रहरी के बुझेबाक तैयारी भऽ रहल छै। एहि बीच 2 युवा हत्या के आरोप में 5 गोटे पकड़ायल छै। नेपाल में 2 गोटे आ भारतीय प्रहरी 3 गोटे के पकड़ने धनुषा जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता डीएसपी प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देलनि अछि। पकड़ायल में महोत्तरी मंडरा सिसवा नगरपालिका नंबर 2 घर भेल 24 वर्षक किशन कुमार पंडित आ 24 वर्षक मुकेश पासवान रहल छै। 3 गोटे के भारतीय प्रहरी पकड़ने छै। ई 3 गोटे के सीतामढ़ी से पकड़ल गेल छै। घटना में संलग्न और 4 गोटे फरार रहल छै। पुस 27 गते जानुभएको र घरको मान्छेको सम्पर्कमा नआइसकेपछि 29 गते हामीलाई खबर आयो घरको मान्छेहरूबाट कि बच्चाहरू अपहरित परेको छ भने तलास गरिदिनु पर्यो, सम्पर्कमा छैन भनेपछि हामी जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषाबाट प्रणव सहितको टोली दीपक रायको कमान्डमा टोली खटी गई प्रदेश प्रहरी कार्यालयको सहयोगमा यसको खोज तलास गरिरहेका थियौँ। यही क्रममा केही मान्छे शङ्कास्पद भई हामीले 2 जना नियन्त्रणमा लिएका छौँ भने उता इन्डिया प्रहरीले पनि 3 जना नियन्त्रणमा लिएको छ र संयुक्त प्रहरीको अनुसन्धानबाट आज बिहान 2 बजी तिनीहरूको देश भारत बिहार राज्य सीतामढ़ी जिल्ला पर्सा ग्राम थाना बेला स्थित 2टा लास गाडिएको छ भन्ने कुरा खबर आएपछि संयुक्त रूपमा उत्खनन गरियो र त्यो लास यहीको मृतक हो कि होइन भनेर उहाँको आफन्तहरूलाई पनि बिहान लिएर गइयो। त्यहाँदेखि चाहिँ आफन्तहरूले लास हाम्रै बच्चाहरूको भनेर भनेको अवस्था छ। मृतक परिवारजन संगे शव पहिचान के लेल घटनास्थल पहुंचल मृतक के पड़ोसी तथा संचारकर्मी किशन शाह मृतकक परिवारजन सब चिन्ह आ नेपाल आनबाक तैयारी भऽ रहल जानकारी देलनि अछि। स्वतंत्र सँ मध्य प्रदेश के प्रदेश सभा सदस्य में चुनाव जीतल सुविता शाह आ प्रमोद जायसवाल जनता समाजवादी पार्टी में प्रवेश केने अछि। रवि दिन ललितपुर के बालकुमारी स्थित पार्टी कार्यालय में ओ सब पार्टी प्रवेश केने अछि। महोत्तरी क्षेत्र नंबर 2 के ख सँ निर्वाचित नेत्री शाह के जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव पार्टी में स्वागत केने अछि। ओ एहिसँ पहिने लोकतांत्रिक समाजवादी पार्टी में छलथि, मुदा चुनाव के समय में पार्टी हुनका टिकट नहि देला बाद ओ स्वतंत्र उम्मीदवार बनल छलथि। तहिना प्रमोद जायसवाल परसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 क सँ चुनाव जीतल छलथि। पार्टी प्रवेश कार्यक्रम में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज यादव, जसपा के कार्यकारिणी सदस्य राजकिशोर यादव लगायत उपस्थित छल। जनमत पार्टी के भातृ संगठन विद्यार्थी जनमत संघ धनुषा के तदर्थ समिति गठन भेल छै। रवि दिन जनकपुर धाम में बैसल समिति के बैसार वीरेंद्र यादव के नेतृत्व में 21 सदस्यीय तदर्थ समिति गठन केलक अछि। आसन्न सोबी के निर्वाचन के मद्देनजर करैत ई समिति के गठन कयल गेल छै। बैसार में सहभागी जनमत पार्टी के केंद्रीय सदस्य शंभुनाथ शाह जनकपुर में रहल 3 कॉलेज में होअ लागल सोबी के निर्वाचन में विजयी होबऽ तथा समिति विस्तार करबाक उद्देश्य से तदर्थ समिति गठन केने बतौलनि। खास कऽ हमसब 12 बीघामे जनमत विद्यार्थी संघके तदर्थ खास कऽ जिला धनुषा जिला इकाइ कमिटीके तदर्थ कमिटीके आइ गठन भेल यऽ आओर वीरेन्द्र यादव जीके अध्यक्षतामे आइके ई कमिटी गठन कयल गेल यऽ आओर आइसँ एना पहिलेसँ एहिठाम जनमत विद्यार्थी संघ एक्टिव है। पूर्व अध्यक्ष विजय यादव जीके अध्यक्षतामे एहिठाम बहुत सारा काम भेल है आओर आइ जे है फिरसँ आबयवला सोबीके चुनावके मध्य नजर रखैत आइ तदर्थ कमिटी बनायल गेल यऽ आओर हिनका सबके जे जनकपुरके खास कऽ के तीनू कॉलेज जे है ओ तीनू कॉलेजमे आबयवला चुनावमे जीतक हिसाबसँ काम करैके छै। तहिना समिति के प्रवक्ता मनीष ठाकुर कॉलेज में होबऽ लागल पार्टीगत राजनीति में सुधार कर तदर्थ समिति गठन केने बतौलनि। ई चैत 5 गते के चुनाव नजदीक आबऽ वाला छै। हमरा सबके अब चुनाव के सबसे पहिले ई राराबा के अवस्था देखल जाय तऽ राराबा के अवस्था ओहिमे राजनीतिक सब पैस के बहुत एकटा गंदा टाइप के पूरे राजनीतिक के अखाड़ा बना देने छलै पार्टी वाला सब घुसि घुसि कऽ। ताहि दुआरे हमसब विद्यार्थी संगठन नहि छलै मजबूत ओतऽ राराबके, ताहि दुआरे हमसब आइ जे विद्यार्थी संगठन विद्यार्थी जनमत संघके तैयार केलियै। ताहिके लेल जे हमरा सबके नया नव नियुक्त जे अध्यक्ष उपाध्यक्ष सब छै सब गोटेके हार्दिक बधाई सेहो देबऽ चाहै छी। आओर खास कऽ कऽ रारा बमे जे हमसब जितबै तऽ अग्रिम जे जे हमर विजन छै हमरा सबके जे जनमत विद्यार्थी संघके की सब विजन छै ओ सब जे विजन रहतै सब पूरा कऽ के देखब। समिति के अध्यक्ष में वीरेंद्र यादव, सह अध्यक्ष में संजय शाह आ अजीत कुमार ठाकुर, उपाध्यक्ष में कृति झा आ अनीश यादव, सचिव में अप्पू शाह, सह सचिव में सुरेंद्र ठाकुर, कोषाध्यक्ष में सचिन यादव आ सह कोषाध्यक्ष में श्रुति यादव रहल अछि। जनकपुर धाम में अंतर्राष्ट्रीय स्तर के बृहत व्यापारिक मेला जनकपुर धाम ट्रेड एक्सपो होबऽ जा रहल छै। इहे फागुन 5 गते से 14 गते धरि होबऽ लागल ई एक्सपो अंतर्राष्ट्रीय स्तर के व्यापार मेला रहल। आयोजक जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ आ सह आयोजक सिया इवेंट जनौलक अछि। राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय व्यापारी तथा प्रतिष्ठान सबके सहभागी करा कऽ व्यापारिक अनुभव आदान प्रदान तथा आओर संभाव्यता खोजबाक उद्देश्य सँ एक्सपो के आयोजना करऽ लागल आयोजक जनौलक अछि। पहिलो पटक जनकपुर धाममा अन्तर्राष्ट्रिय स्तरको बृहत व्यापारिक मेला जनकपुर धाम व्यापार मेला 2079 को भव्य आयोजना गर्न लागेको छ। राष्ट्रिय र अन्तर्राष्ट्रिय व्यापारीलाई प्रवर्धन गर्ने प्रमुख उद्देश्य लगायत सार्क राष्ट्रहरू भारत, पाकिस्तान र बङ्गलादेशका विभिन्न क्षेत्रका व्यापारीहरूको पनि सहभागिता रहनेछ। औद्योगिक अवसरहरूको सम्भाव्यता अध्ययन तथा क्षेत्रीय स्तरको लगानी क्षेत्रीय स्तरमा लगानी गरी विदेशबाट आउने व्यापारी तथा उद्योगीहरूलाई प्रोत्साहन गरी स्थानीय तथा अन्तर्राष्ट्रिय व्यापारिक सम्बन्ध विस्तारका लागि सहकार्य गरिनेछ। मेला में स्वदेशी तथा स्थानीय उत्पादन के प्रचार करबाक उद्देश्य रहल छै। मेला में सार्क देश सभक उद्योगी व्यापारी सब सेहो सहभागी हैत। औद्योगिक अवसर सभक संभावित अध्ययन तथा क्षेत्रीय स्तर में लगानी क कऽ विदेश आबयवला व्यापारी तथा उद्योगी सबके प्रोत्साहित क कऽ स्थानीय तथा अंतर्राष्ट्रीय व्यापारिक संबंध में विस्तारक लेल सहकार्य करय एक्सपो होबय लागल सह आयोजक सिया इवेंट जनौलक अछि। सांस्कृतिक कार्यक्रमतिर नभट्कियोस् भिजिटरहरू, त्यो हिसाबले हामीले 20 रुपियाँको टिकट राखेको छौँ। टिकट काटिसकेपछि एटलिस्ट भिजिटरहरूले भित्र के रहेछ, के हो, कसो हो, के सामग्रीहरू हो त्यो एटलिस्ट अवलोकन गरोस् भन्ने हिसाबले 20 रुपियाँ टिकट राखेको हो। र स्टलको चार्ज चाहिँ हाम्रो 20,000देखि तपाईँको 60,000सम्मको स्टलहरू छ। अब यसमा फरक फरक व्यापारीहरूलाई, फरक फरक व्यवसायीहरूलाई, अन्तर्राष्ट्रिय व्यवसायीहरूलाई सबको लागि छुट्टा छुट्टै रेट छ। मेला सँ पर्यटन विकास में सेहो सहयोग पहुंचबाक विश्वास लेल गेल छै। जनकपुर धाम स्थित तिरहुतिया गाछी परिसर में आयोजना होबय लागल एक्सपो में 150 सँ बेसी स्टॉल सब राखल जायत। एहि मेला में 1 लाख सँ बेसी अवलोकनकर्ता के भ्रमण करबाक अपेक्षा कयल गेल जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के महासचिव मनोज कुमार शाह बतौलनि। एहि मेला में automobiles, garments, constructions, bank, hotel supply, home suppliers, health and fitness, kitchen ware तथा एहि क्षेत्र के स्थानीय तथा नवीनतम उत्पादन सभक स्टॉल राखल जायत। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मिर्चैया में सर्वसाधारण सीमेंट उद्योग के चून पत्थर बोकावाला टिपर चलाबऽ रोक लगौने छै। सिराहा मिर्चैया नगरपालिका वार्ड नंबर 7 फुलवरिया में बोकावाला टिपर चलावला में रोक लगाओल गेल छै। सर्वसाधारण स्वयं दिन से टिपर के रोकैत आबि रहल छै। टिपर के कारण एहि क्षेत्र में गर्दा से मानव के स्वास्थ्य में असर पड़ल आ पानि छिटला पर मोटरसाइकिल सहित सवारी साधन पिछड़बाक समस्या देखल गेला सँ तत्काल वैकल्पिक मार्ग प्रयोग कर टिपर व्यवसायी के ओ सब अनुरोध कयलक अछि। बस्न गाह्रो भयो, त्यस हुनाले आफ्नो वैकल्पिक बाटो खोजोस्। चुनढुङ्गाले सिमेन्ट फ्याक्ट्रीले हाम्रो चाहिँ यो रोड चाहिँ यात्रुवाहक गाडी बाहेक अरू चाहिँ चलाउनु हाम्रो त्यो प्रतिबद्धता। ई टिप्पर नहीं चलाओ, बाद बाकी जम्मा गाड़ी के छूट है, सब गाड़ी जते होते टिप्पर मात्रै नहीं चलती के। अगर त्यहाँ मान्छे पर्ने भए त अप्ठ्यारै हुन्थ्यो होइन। अनि त्यही कारणले गर्दाखेरि हामीले चाहिँ यहाँनिर अहिले चक्काजाम गरेको टिप्परको लागि मात्रै हो। हामीले वैकल्पिक बाटो खोज्नुहोस् अनि मात्रै हामी यहाँ हामी छोडिदिन्छौँ। तर हामी यहाँ अहिले जब तक वैकल्पिक बाटो खोज्दैन बनाउँदैन हामी बाटो छोड्दिनँ यहाँ हामी। मिर्चिया कटारी सड़क खंड में विशेष कऽ कऽ सीमेंट उद्योग सभक टिपर चलैत आयल छै। हरेक दिन सैकड़ों संख्या में चलैत आयल टिपर के कारण स्वास्थ्य में प्रतिकूल असर पड़ल आ दुर्घटना के जोखिम बढ़ल सर्वसाधारण के उपराग छै। एक दिस जीर्ण सड़क आ दोसर दिस चून पत्थर ओवरलोड कयल गेल टिपर के कारण समस्या बढ़ल सर्वसाधारण के कथन अछि। सर्वसाधारण सब एहिसँ पहिने कयल गेल सर्वपक्षीय निर्णय कार्यान्वयन करऽ मांग करैत किछु दिन पहिने सेहो मिर्चिया सड़क खंड अवरुद्ध कयने छल। सड़क पर पानि छीट कऽ मात्र समस्या समाधान नहि हेबाक ओ सब बतबैत आयल छै। अपना सब बेर बेर सरोकार वाला निकाय के एहि विषय में जानकारी करौलो पर समस्या समाधान नहि भेल ओ सब बतबै छै। एम्हर सीमेंट उद्योगी सब अपना सब ई समस्या समाधान करऽ चाहि रहल आ वैकल्पिक मार्ग नहि भेलासँ बाध्य भऽ कऽ ई सड़क प्रयोग करऽ पड़ि रहल बतबैत आबि रहल छै। सिराहा के मिर्चैया में 2 दिन चलल निःशुल्क महिला प्रजनन स्वास्थ्य शिविर संपन्न भेल छै। Lions Club of Mirchaiya City के आयोजना आ सामुदायिक सेवा प्रतिष्ठान भक्तपुर के प्राविधिक सहयोग में मिर्चैया अस्पताल में निःशुल्क शिविर तथा ऑपरेशन के संचालन कयल गेल अछि। 2 दिन धरि चलल शिविर में महिला सभक प्रजनन स्वास्थ्य संबंधी रोग के परीक्षण कयल गेल छै। तहिना ऑपरेशन के आवश्यकता भेल सबके मिर्चैया अस्पताल के स्त्री रोग विशेषज्ञ द्वारा निःशुल्क ऑपरेशन सेहो कराओल गेल छै। शिविर में बच्चादानी मुँह के कैंसर के जांच, पेशाब खसऽ वाला रोग के पहचान आ इलाज, बच्चादानी खसबाक समस्या के प्रतिरोधात्मक इलाज लगायत के विभिन्न रोग के परीक्षण आ इलाज कयल गेल छै। शिविर में कुल 521 प्रजनन संबंधी रोग के परीक्षण करौने छल, जाहि में सँ 20 गोटे में बच्चादानी के मुँह के कैंसर के पूर्वावस्था जांच में 20 गोटे पॉजिटिव देखल गेल छल। तहिना 1 गोटे में बच्चादानी के मुँह के कैंसर देखल गेला सँ हुनका रेफर कयल गेल। Lions Club of Mirchaiya City के अध्यक्ष अशोक कुमार शाह जानकारी देलनि अछि। कार्यक्रम के उद्घाटन मिर्चिया के मेयर श्रवण कुमार यादव कयने छलथि। शिविर में मिर्चिया अस्पताल के प्रमुख डॉक्टर सारिका गोइत सहित के स्वास्थ्यकर्मी, सामुदायिक सेवा प्रतिष्ठान के सुपरवाइजर हरिहर उप्रेती लगायत सहभागी भेल छल। तामाङ समुदाय विभिन्न कार्यक्रम के आयोजना कऽ कऽ रवि दिन सोनाम लोछार पाबनि मनौलक अछि। काठमाडौँ उपत्यका सहित तामाङ समुदाय के बस्ती रहल स्थान सब में हर्षोल्लासपूर्ण रूप में सोनाम लोछार मनाओल गेल छै। लोसार के अवसर में काठमाडौँ के टुडी खेल में सेहो विशेष समारोह आ महोत्सव के आयोजना कयल गेल छल। 3 दिन धरि टुडी खेल में तामाङ समुदाय लोछार के अवसर में अपन सांस्कृतिक धार्मिक नाचगान एवं झांकी सेहो प्रदर्शन कयने अछि। एहि दिन तामाङ सबके वासस्थान रहल स्थान में मेला महोत्सव लगैत आयल छै। आजू के दिन एहि समुदाय नया वर्ष के रूप में सेहो मनबै छै। मंजूश्री पात्रो अनुसार रवि दिन सँ 2859 वर्ष शुरू भेल छै। आइ सँ गाय वर्ष पूरा कऽ बाघ वर्ष शुरू भेल छै। हरेक वर्ष माघ शुक्ल प्रतिपदा के दिन सोनाम लोछार पाबनि मनाओल जाइ छै। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल नेपाल में विदेशी संस्कृति के प्रभुत्व बढ़ि रहल कहैत दुख व्यक्त कयलनि अछि। रवि दिन तामाङ समुदाय के पाबनि लोसार के अवसर में काठमांडू में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत ओ एना बतौलनि। ओ बीतल समय सामंती एकात्मक आ अधिनायकवादी शासन सँ नेपाल भीतरे भेल जनजाति भाषा संस्कृति ऊपर दमन करबाक एकटा प्रक्रिया चलल आ अखन विदेशी संस्कृति के प्रभुत्व हस्तक्षेप प्रभाव सँ नेपालक राष्ट्रीय संस्कृति के बचऽ नहि देबाक, प्रवर्धन होबऽ नहि देबाक कुचेष्टा भऽ रहल बतौलनि। ओ एखनो सामंती एकात्मक आ हस्तक्षेप विरुद्ध लड़ाई जारी रहल सेहो बतौलनि। विगतमा एकातिर सामन्ती एकात्मक र अधिनायकवादी शासनबाट नेपाल भित्रै भएका जात जाति भाषा संस्कृतिमाथि दमन गर्ने एउटा प्रक्रिया चल्यो भने अहिले आजभोलि विदेशी संस्कृतिको प्रभुत्व हस्तक्षेप प्रभावद्वारा नेपालको राष्ट्रिय संस्कृतिलाई जगेर्ना हुन नदिने, त्यसलाई प्रवर्धन हुन नदिने एउटा चेष्टा भइरहेको छ। म तपाईँ सम्पूर्ण तामाङ बुद्धिजीवी र नेता साथीहरू, तपाईँ सम्पूर्ण आदरणीय जनसमुदायहरू, प्रधानमंत्री दाहाल उत्पीड़ित जाति सबके भाषिक, सांस्कृतिक आ राजनीतिक अधिकार दियाव अपना सब बड़का लड़ाई केने बतौलनि। नेपाल में परिकल्पना कयल गेल संहिता के सही तरीका से आगा बढ़ौनाइ आवश्यक रहल सेहो ओ बतौने छलथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल अपन स्वकीय सचिवालय में 7 गोटे नियुक्त केने छथि। प्रधानमंत्री के प्रमुख स्वकीय सचिव में संत कुमार दरै नियुक्त भेल अछि। माओवादी केंद्र के पोलिट ब्यूरो सदस्य समेत रहल ओ दोसर संविधान सभा के सदस्य छलथि। ओ तत्कालीन माओवादी सेना के डिवीजन कमांडर समेत रहि चुकल छथि। प्रधानमंत्री के स्वकीय सचिव में रमेश मल आ गंगा दाहाल नियुक्त भेल छै। ओ सब एहिसँ पहिने खुमलटार में प्रचंड के स्वकीय सचिव के रूप में कार्यरत छलथि। मल आ दाहाल माओवादी केंद्र के केंद्रीय सदस्य सेहो रहल अछि। तहिना स्वकीय सहसचिव सब के रूप में सूर्य किरण शर्मा, मनहरि तिमिल सिन्हा, गोकर्ण विष्ट आ शिव खकुरेल नियुक्ति पौने छै। शर्मा प्रेस संयोजक के जिम्मेवारी पौने छै। ओ एहिसँ पहिने सेहो प्रचंड के प्रेस संयोजक छलथि। ओ माओवादी केंद्र निकट प्रेस सेंटर के उपाध्यक्ष समेत रहल अछि। तिमिल सिन्हा प्रेस विज्ञ के रूप में नियुक्त भेल अछि। ओ एहिसँ पहिने के समय प्रचंड के सचिवालय में काम केने छलथि। प्रचंड के स्वकीय सचिवालय पूर्णता पावा एखनो बाकी रहल छै। प्रधानमंत्री के प्रमुख राजनीतिक सलाहकार, परराष्ट्र सलाहकार, जनसंपर्क विज्ञ आ IT विज्ञ लगायत के पद में नियुक्ति करऽ बाकी रहल छै। प्रमुख सलाहकार में प्रचंड एहिसँ पहिने पार्टीक उप महासचिव हरि बोल गजुरेल के प्रस्ताव केने छलथि, मुदा ओ पार्टी के जिम्मेवारी देबऽ आग्रह केने छल। पदाधिकारी वा स्थायी समिति सदस्य सभमेसँ एक गोटे के प्रमुख राजनीतिक सलाहकार नियुक्त कयल जयबाक चर्चा माओवादी वृत्त में रहल छै। नेपाली कांग्रेस के शेखर कोइराला पक्ष के बैठक में पार्टी के भूमिका ऊपर प्रश्न उठाओल गेल छै। रवि दिन काठमांडू में बैसल बैठक में नेपाली कांग्रेस प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल के देने समर्थन के विषय में प्रश्न उठल छै। बैठक बाद संचारकर्मी सब संग बात करैत नेपाली कांग्रेस संस्थापन इतर पक्ष के नेता चंद्र भंडारी कांग्रेस दुविधा में रहल कहैत प्रश्न उठऽ लागल बाद परामर्श कयने बतौलनि। ओ पार्टी कार्यकर्ता, मतदाता आ नेता सब में कांग्रेस स्पष्ट दृष्टिकोण राखि कऽ चलऽ नहि सकल विषय में परामर्श कयल गेल सेहो बतौलनि। कांग्रेस अगिला दिन में सेहो राष्ट्रपति पयबाक आस में बैसबा कि प्रतिपक्ष में बैसबा कहैत स्पष्ट भेनाइ आवश्यक रहल ओ बतौलनि। माओवादी लगायत चारवटा राजनीतिक पार्टीसित गठबन्धन गरेर निर्वाचनमा गयो। उसले स्थानीय चुनाव पार गर्यो, सङ्घको चुनाव पार गर्यो, प्रदेशको चुनाव पार गर्यो र कङ्ग्रेस ठुलो पार्टी पनि भयो र उसले वा यो चारवटा राजनीतिक पार्टीले जनतासित विभिन्न प्रतिबद्धता व्यक्त गरे, विकासका निम्ति प्रतिबद्धता व्यक्त गरे, जनताले धेरै ठुलो भरोसा गरे। तर सरकार बन्ने बेलामा त्यो किन गठबन्धन टुट्यो, यो प्रश्न चारैतिरबाट आएको छ र कमजोरी कहाँनिर भयो, एउटा यो। दोस्रो कुरा, हामीले अहिलेको अवस्थामा किन सरकारलाई चाहिँ नि विश्वासको मत दियौँ, दोस्रो कुरा। तेस्रो कुरा, कङ्ग्रेस किन कन्फ्युजनमा छ, किन स्पष्ट दृष्टिकोण लिएर हिँड्न सकेको छैन भन्ने कुरा हरेक बुद्धिजीवीदेखि लिएर हाम्रा मतदातादेखि लिएर कार्यकर्ताहरू। सांसद भंडारी बैठक में कांग्रेस अपन इतिहास नहि बिसरल कहैत दोसर के अपमान कर असहज बनेबाक लेल बैठक नहि बैसल सेहो स्पष्ट केने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली उपकरण के बढ़ैत गेल प्रयोग सँ व्यक्ति सब में स्मरण शक्ति कमजोर भऽ रहल बतौलनि अछि। रवि दिन काठमांडू आयोजित नेपाल आयुर्वेद स्वास्थ्य कर्मी समाज के 5म राष्ट्रीय अधिवेशन के संबोधन करैत ओ एना बतौलनि। उपकरण में निर्भर भेला सँ छोट छोट बात सब सेहो स्मरण कर सकबाक खूबी हराइत गेल बतौलनि। ओ प्राविधिक उपलब्धि सँ व्यक्ति सब में परनिर्भरता बढ़ैत गेल प्रति चिंता व्यक्त केलनि। ओ हरेक व्यक्ति के अपन काज ड्यूटी के रूप में नहि भऽ कऽ कर्तव्य के रूप में पूरा कयल जेबाक बतौलनि। आफ्नै नम्बर कसैले सोध्यो भने फोन निकालेर हेर्नुपर्छ, के के सोध्नु भयो अरे भनेर। तपाईँको नम्बर कति हो भनेपछि अल्मलिन्छ, सम्झिन छोडिहालियो, किनभने त्यो मोबाइल छ नि। हिसाब गर्न अहिले 5 दुना कति हुन्छ भन्यो भने थाहा होला, थाहा भए पनि हामी थाहा छ 10 हुन्छ भन्ने भन्दा यता मोबाइल निकालेर क्यालकुलेटर गर्छ। यो अलिकति परनिर्भरता पनि हाम्रो बढ्दैछ नि यो प्रविधिको उपलब्धताले गर्दाखेरि। तर नलेजको ओरिजिनल स्रोत मानव। अध्यक्ष ओली वेद मानव रचित नहि भऽ कऽ वैदिक देन भेल बतौलनि। अध्यक्ष ओली आयुर्वेद सेहो ऋषि मुनि सबसँ अयलो पर एहिसँ पहिने वैदिक देन के रूप में आयल बतौने छलथि। नेकपा एमाले के नेता भीम रावल ऊपर कार्यवाही के मांग कयल गेल छै। राष्ट्रीय युवा संघ नेपाल के अछाम जिला कमिटी अध्यक्ष हेमंत बीसी रावल पार्टी के चुनाव हराब भूमिका खेलने कहैत कार्यवाही के मांग केलनि अछि। रवि दिन धनगढ़ी में भेल राष्ट्रीय युवा संघ सुदूर पश्चिम के दोसर पूर्ण बैसार आ शपथ ग्रहण कार्यक्रम में बीसी नेता रावल के कारण अछाम में संगठन बिगड़बाक अवस्था में पहुंचल आरोप सेहो लगौलनि। बीसी रावल के कारण राष्ट्रीय युवा संघ के युवा सब में एकता होबय नहि सकला सँ कार्यवाही केला पर एकता कायम हेबाक दावी समेत केलनि। ओहि कार्यक्रम में बीसी रावल एमाले के उम्मीदवार झपट बोहरा आ यज्ञ बोगटी के हराब भूमिका खेलने आक्षेप लगबैत कार्यवाही के मांग केलनि अछि। नेकपा माओवादी केंद्र के स्थायी समिति के बैसार बजाओल गेल छै। माओवादी केंद्र के केंद्रीय कार्यालय के सचिव डोर प्रसाद उपाध्याय के अनुसार इहे माघ 12 गते केंद्रीय कार्यालय में बैसबाक उद्देश्य के संग बैठक बजाओल गेल छै। चुनाव बाद पहिल बेर बैसऽ लागल स्थायी समिति बैसार के एजेंडा में पार्टी निर्माण, सरकार के सहयोग आ पार्टी विभाग तथा जनवर्गीय संगठन के क्रियाशीलता लगायत रहल छै। स्थायी समिति बैसार केंद्रीय समिति बैसार के सेहो मिति तय करत। एम्हर विभिन्न पार्टी संग एकता के लेल कार्यदल सेहो बनौने माओवादी नेपाल समाजवादी पार्टी संग तत्काल एकता करबाक तैयारी कऽ रहल अछि। बैसार एहि विषय में निर्णय लेत। तहिना महाधिवेशन भेल 1 वर्ष बितलो पर पूर्णता नहि पौने विभाग तथा भातृ संगठन के नेतृत्व के विषय में सेहो निर्णय हेबाक बताओल गेल छै। बुद्ध एयर के प्रबंध निर्देशक वीरेंद्र बहादुर बस्नेत बुद्ध एयर हवाई उड़ान के आओर सुरक्षित बनेबाक लक्ष्य के संग काज शुरू केने बतौलनि अछि। रवि दिन बुद्ध एयर विमान के मरम्मत संभार आ संचालन संबंधी अंतर्क्रिया कार्यक्रम में प्रबंध निर्देशक बस्नेत हवाई यात्रा के आओर सुरक्षित बनाबऽ भविष्य में आबय वाला चुनौती के सामना करबाक लक्ष्य के संग काज कऽ रहल बतौलनि। ओ नेपालक निजी हवाई सेवा प्रदायक कंपनी बुद्ध एयर विमानक मरम्मत संभार आ संचालन के हिसाब से सुरक्षित रहल बतौलनि। ओ बुद्ध एयर बीतल माघ 1 गते भेल हवाई दुर्घटना बाद हवाई उड़ान के आओर सुरक्षित बनेबाक लेल विमान मरम्मत लगायत के विषय में आओर कड़ाई के संग काज शुरू केने बतौलनि। ओ नेपाल में पछिला समय भऽ रहल हवाई दुर्घटना सँ आओर चुनौती बढ़ला सँ एहन दुर्घटना होबय नहि देबाक विषय में बुद्ध एयर सचेत रहल सेहो बतौलनि। बुद्ध एयरको फिलोसफी, बुद्ध एयरको मोटिभ, बुद्ध एयरको जुन अब्जेक्टिभ छ, हामीले इन्फर्मेसनलाई ट्रान्सपेरेन्ट राख्ने, टेक्निकल मात्र होइन, फाइनेन्सियलदेखि लिएर ह्युमन रिसोर्सदेखि लिएर सबै कुरालाई ट्रान्सपेरेन्ट र इन्स्टिट्युसनल्ली लिएर जाने हामीहरूको फिलोसफी हो, हामीहरूको डक्ट्राइन हो र त्यही अनुसार हामीले चाहिँ नि इन्फर्मेसन कहीँ पनि लुकाएको छैनौँ र यो यस विषयमा अझ यससँग एकदमै गहिरो र निरन्तर सहकार्य चाहिँ सिभिल एभिएसन अथोरिटीसँग हुन्छ। बुध एयर हवाई दुर्घटना बढ़ैत गेला बाद विमान सब बहुत पुरान नेपाल में आनि के उड़ान कयने कहैत बाहर आवाज उठल अछि। एम्हर अंतरक्रिया कार्यक्रम में जानकार सब विमान सब पुरान नहि हेबाक बतबैत आबि रहल छै। ओ सब विमान सब मरम्मत संभार आ पार्ट पुर्जा पुरान भेला पर निश्चित समय में पार्ट पुर्जा परिवर्तन क क हवाई उड़ान कयल जेबाक बतबैत आयल छै। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका के लॉस एंजल्स में बंदूकधारी के गोली प्रहार से कमती में 10 गोटे के मृत्यु भेल छै। चीनिया 9 वर्ष के अवसर में मोंटेरे पार्क क्षेत्र में भेल एकटा मनोरंजनात्मक कार्यक्रम में गोली चलल छल। गोली चलाबऽवाला फरार रहल आ गोली चलेनाइ के कारण सेहो नहि खुजल अछि। अमेरिकी सुरक्षा अधिकारी सब वीडियो में गोली चलौनिहार व्यक्ति देखने आ ओकर पहिचान आ खोजबीन के काज भऽ रहल बतौलक अछि। गोली प्रहार भेल ठाम में एशियाली मूलक व्यक्ति के उपस्थिति रहल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। सुर्खेत के वीरेंद्रनगर में जीप दुर्घटना, 4 गोटे के मृत्यु। जनकपुर धामक 2 युवा के भारत में अपहरण बाद हत्या, 5 गोटे के पकड़ल गेल। स्वतंत्र से निर्वाचित मध्य प्रदेश के सांसद सुरीता शाह आ प्रमोद जायसवाल जसपा में प्रवेश। जनकपुर धाम में अंतर्राष्ट्रीय स्तर के बृहत व्यापारिक मेला के तैयारी, फागुन 5 गते से ट्रेड एक्सपो शुरू हैत। आ तामांग समुदाय विभिन्न कार्यक्रम क रवि दिन सोनाम लोछार पाबनि मनौलक। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।